नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। नीतीश कुमार के एनडीए से बाहर भेला कतेको बरख बीत गेल अछि। एनडीए छोड़बाक बाद ओ विपक्षी एकताक शुरुआती धुरी सेहो बनला। आइ यदि विपक्ष के 26 टा दल एक संगे आयल तऽ एहिमे सबसँ बेसी योगदान नीतीश कुमारक छनि। नीतीश अपन हुब्बा पर पटना में 15 टा दल के जमा केने छलाह। विपरीत मानसिकता वाला विपक्षक पार्टी जेना ममता बनर्जी, अरविंद केजरीवाल आ राहुल गांधी के एक मंच पर ओ एकत्रित केलनि। विधायकक दृष्टिसँ नीतीश कुमार भने बिहार में तेसर नंबरक पार्टीक नेता छथि, मुदा हुनकर व्यक्तित्व एहन अछि जे एनडीए में आबो हुनकर खगता नेता सबके परेशान करैत रहैत छनि। हाले में बीजेपी के सहयोगी पार्टी के एकटा नेता नीतीश कुमार के एनडीए में घुरि अयबाक ऑफर देने छलाह। पीएम नरेंद्र मोदी आ गृह मंत्री अमित शाह सेहो कखनो नीतीश कुमार पर सीधा हमला नहिए जकाँ करैत छथि। बिहारक सीएम नीतीश कुमारक मोनमे एनडीएक संग छोड़बाक कसक छनि कि नहि से ई गप कहनाइ थोड़े कठिन अछि, मुदा एनडीए में हुनकर खगता जरूर अनुभव होइत रहल अछि। ई बात केवल अनुमान नहि, एनडीए के नेता सभक जुबान से निकलल बात पर आधारित आकलन अछि। पीएम नरेंद्र मोदी आ गृहमंत्री अमित शाह जी केवल इएह कहैत छथि जे नीतीश कुमार भ्रष्टाचारक कोरा में जाकऽ बैस गेल छथि, माने भ्रष्टाचारी के कोरा में जाकऽ बैस गेल छथि। हाल में पटना में एनडीए के नेता केंद्रीय मंत्री रामदास अठावले कहलनि जे नीतीश जी बहुत दिन धरि संग रहल छथि, ओ फेरसँ एनडीए में घुरि अथिन तऽ नीक रहत। समाजवादी विचारधाराक नीतीश भ्रष्टाचारी सभक संगे एखन चलि गेल छथि। लोकसभा में बीजेपी सांसद निशिकांत दुबे नीतीश कुमार से अपन नजदीकी के सभक सोझा में बखान केलनि। ओ जनौलनि जे साल 2005 में नीतीश कुमारक सरकार बनाबे में जखन विधायकक संख्या कम छल तऽ रामविलास पासवानक संग वएह हुनकर मीटिंग फिक्स करेने छलखिन। अंत में पासवानक सहयोग से, माने रामविलास पासवानक सहयोग से नीतीशक सरकार बनि गेल छलनि बिहार में। एतबे नहि, निशिकांत दुबे इहो खुलासा केलनि जे जेडीयू के लेल पैसा से सेहो ओ मदद केने छलाह। दुबे भले ही प्रसंगवश ई बात कहलनि, मुदा सत्ता पक्ष आ विपक्षक तनातनीक बीच हुनकर ई गप मोन पारब नीतीशक संग नहि रहबाक कसकक संकेत दैत अछि। हाले में पीएम मोदी बिहारक एनडीए सांसद सबसँ कहने छलाह जे कम सीट अयलाक बावजूद एनडीए नीतीश कुमार के मुख्यमंत्री बनेने छल। बीजेपी के सहयोग से ओ 3 बेर बिहारक सीएम बनला। गृहमंत्री अमित शाह सेहो बिहार दौरा में नीतीश कुमार के भने पलटू बाबू कहलखिन, मुदा हुनकर ओहि तरह से आलोचना नहि केलनि जेना लालू प्रसाद यादवक परिवार के करैत रहैत छथि वा केलनि। ओ केवल एतबे कहलनि जे किछु लोक सत्ताक लोभ में अपन सिद्धांत के एखन त्याग कऽ देने अछि, एहन लोक पर कोना भरोसा कयल जा सकैए। नीतीश कुमार अपन राजनीतिक कैरियर कांग्रेसक खिलाफ शुरू केने छलाह, आइ ओ कांग्रेसे के संग में छथि। लालू यादवक भ्रष्टाचार आ जंगल राजक खिलाफ लड़ैवला नेता आ जनताक आवाज बनल नीतीश कुमार आइ ओही जंगल राज, ओही लालू यादवक संगे ठाढ़ छथि। एनडीए के नेता सब नीतीश कुमारक सीधा खिंचाई करबा से बचै छथि। जनतब दी जे लोजपा आर मने रामविलासक अध्यक्ष चिराग पासवान के अतिरिक्त बिहारक एनडीए नेता सब सेहो नीतीश पर सीधा प्रहार नहि करैत छथि। हरेक काजक दोष आरजेडी आ लालू प्रसादक परिवार पर कोना थोपि देल जाय एकर पूरा प्रयास कयल जाइत अछि, चाहे ओ बिहार में बढ़ैत अपराधक मामला हो वा महागठबंधन में नेता सभक काज वा हुनकर बयान हो। एनडीए नेता सभक सबटा फोकस आरजेडी पर रहैत छनि। निशाना पर तेजस्वी यादव आ लालू यादव के राखल जाइत अछि। सरकारक फैसला से, माने बिहार सरकारक फैसला के सीएम से नहि जोड़ि कऽ तेजस्वी आ लालू से जोड़ल जाइत अछि, माने आरजेडी से जोड़ल जाइत अछि। ई वीडियो केहन लागल से नीचा कमेंट बॉक्स में लिख पठाबी। संगे एकटा आवश्यक सूचना, मिथिला चैप्टरक अतिरिक्त E4G media एकटा आरो उपक्रम CMG एंटरटेनमेंटक नाम से यूट्यूब पर शुरू केलक अछि। कृपया एहि चैनल के सब्सक्राइब करी। एहि पर अपने सब देख सकब मैथिली गीत, संगीत, सीरियल, फिल्म आदि आदि। हम छी गुंजन श्री, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।